बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। शांति प्रक्रिया के माओवादी कमजोर बनाब खोज्ने कांग्रेस एमाले के ठहर, विभेदकारी कानून व्यवस्था खारिज कर अपांग सभा के मांग। आपके सरकार कांग्रेस के नेतृत्व में बन के चाही प्रचण्ड कहब प्रति कोनो विश्वास नहीं रहल देउपा के कहब। वर्तमान सरकार संविधान बनाकर छोड़त प्रधानमंत्री भट्टराईक दावी। सिराहा में जीपक ठक्कर से एक बालिका के जान गेल आ सीरिया में भेल बमबारी में 12 गोटे के मृत्यु। प्रमुख प्रतिपक्षी दल सब नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सरकार आ एकीकृत नेकपा माओवादी शान्ति प्रक्रिया के काज के कमजोर कर खोज्ने निष्कर्ष निकाल्ने अछि। एमाले कार्यालय बल्खु में बैसल दू दलक बैसार से सरकार केने गतिविधि आ निर्णय के शान्ति प्रक्रिया के कमजोर बनाब खोज्ने कहैत विगत के सहमति कार्यान्वयन कर आग्रह केने अछि। राजनीतिक सहमति आ विशेष सहमति के निर्णय विपरीत लड़ाकू सबके अतिरिक्त थप सुविधा देवसन कोनो निर्णय आ कार्य स्वीकार नै हैत दू दल संयुक्त वक्तव्य निकाल क जनौलक अछि। बैसारक बाद एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल शान्ति प्रक्रिया आ संविधान निर्माण प्रक्रिया में माओवादी सँ अवरोध सिर्जना भेल बतौने अछि। एमाले अध्यक्ष खनाल द्वन्द्वकाल में कब्जा भेल घर जग्गा फिर्ता कर के सट्टा जनसत्ता कैने कारोबार के मान्यता दकर सहमति के उल्लंघन कैने बतौने छलथि। कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल लड़ाकू के चेक अपने रखनाई आप खुशी निर्णय कर के सहमति नै क लड़ाकू के प्रमाण पत्र देवसन क्रियाकलाप सँ प्रतिपक्ष में रहल दू दल के गंभीर बनौने बतौने छलथि। दू दल जनसत्ता सँ कैने घर जग्गा सम्बन्ध में निर्णय सब बारे मंत्री परिषद सँ कैने निर्णय फिर्ता लेब संविधान निर्माण में उत्पन्न अवरोध हटाप माओवादी आ प्रधानमंत्री संग फेर से आग्रह केने छल। विज्ञप्ति में जनता के भावना आ विगत के सहमति के उपेक्षा क क गंभीर कदम उठाब बाध्य चेतावनी देल गेल अछि। अपांगता भेल नागरिक सब सरकार बनाब लागल एन में ऐसा पहिने के विभेदकारी कानूनी व्यवस्था खारिज कर के मांग केने अछि। व्यवस्थापिका संसदक महिला बाल बालिका समिति में आइ भेल छलफल में अपांगता क्षेत्रक प्रतिनिधि सब प्रस्तावित एन में सब किसिमक विभेद के अंत्य कर के मांग केने अछि। अपांगता भेल 30 लाख नागरिक के लेल स्वायत्त अपांगता परिषद गठन, अपांगता भेल सब व्यक्ति के सरकार देने सामाजिक सुरक्षा भत्ता के व्यवस्था करब सब मांग केने अछि। नेपाल नेत्रहीन संघक अध्यक्ष नरबहादुर लिम्बू नयाँ संविधान में अपांगता भेल नागरिक के अधिकारक सुनिश्चित कर मांग करना अछि। वो उच्च शिक्षा सब में अपांगता भेल व्यक्ति के छात्रवृत्ति, ब्रेल लिपि तथा निःशुल्क व्हीलचेयर उपलब्ध कराब के मांग कयलनि। नेपाल अपांग महिला महासंघक टीका दाहाल अपांगता के विषय सामाजिक बोझ नहि भ क राज्य के दायित्व भेला बादो सरकार महत्वपूर्ण रूपेण नहि लेने आरोप लगेने अछि। वो अपांगता भेल महिला सब सामाजिक हिंसा आ दुर्व्यवहार सँ पीड़ित रहल बतौलिया अछि। संविधान सभाक विभिन्न समिति अपांगता भेल व्यक्ति के लेल प्रस्तावित व्यवस्था उपयुक्त भेला बादो राजनीतिक सहभागिता के सेहो सुनिश्चित कर ओ सब मांग करना अछि। अपना सबक नाम में आयल विदेशी सहयोग दुरुपयोग भेल ओ सब आरोप लगने अछि। नेपाल पिछड़ा वर्ग ओबीसी महासंघ अपन धुनसा जिला कार्य समिति गठन केने अछि। समितिक अध्यक्ष में श्याम सुन्दर चौधरी, उपाध्यक्ष में विश्वनाथ यादव, सचिव में रामचंद्र सारख्या, सहसचिव में रामलोचन पंडित, कोषाध्यक्ष में मोहम्मद राइन कवाड़ी, तहिना सदस्य सब में जगदीश महतो, शेष अंसाल, मंजूला शाह, रीता देवी, जोगेन्द्र यादव आ धर्मेन्द्र राउत रहल छथि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा आपके सरकार कांग्रेस के नेतृत्व में बनक चाही एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष प्रचण्डक कहब में कोनो विश्वास नहि रहल बतौने अछि। प्रचण्ड बेर बेर अपन बात परिवर्तन क रहल कहैत नेता देउपा प्रचण्डक बोली के कोनो विश्वास नहि रहल धारणा रखने छलथि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ दाङ के तुलसीपुर में केने साक्षात्कार में पूर्व प्रधानमंत्री समेत रहल देउपा जनसत्ता के निर्णय के बाध्यता देव के सरकारक निर्णय फिर्ता, कब्जा सम्पत्ति फिर्ता, 7 बुँदे सहमति के कार्यान्वयन आ लड़ाकू शिविर खाली नहि होब धरि शान्ति प्रक्रिया अगाडि बढ़न नहि सकबाक बतौने छलथि। नेता देउपा पार्टी भीतर के विवाद एखनो समाधान नहि भेल बतबैत भारतीय संस्था भीतर के उत्पन्न विवाद समाधान भेला बादो पार्टी भीतर के विवाद कायम रहल वो बतौने छलथि। नेपालक सबसँ बड़का चीनी उद्योग महोत्तरीक एभरेस्ट चीनी उद्योग से निकलल धुआं के कारण अपना सबके स्वास्थ्य में समस्या आयल स्थानीयवासी से उपराग व्यक्त करने अछि। उद्योग में रहल राख के धुआं निकास कैल जाय वाला पाइप से उड़लाक कारण श्वास प्रश्वास में समस्या देखल गेल स्थानीय उमेश श्रेष्ठ जानकारी देने अछि। ऊखक ढुवानी करऽ के क्रम में सवारी ट्रैक्टर आ ट्रक के कारण सेहो बाउल उड़ि रहलाक कारण स्थानीयवासी सब मार खाए पड़ल अछि। सड़क में उड़ि रहल बाउलक कारण स्थानीयवासी सब में सर्दी, खोंखी, श्वास प्रश्वास, आंखि में समस्या देखल जा रहल श्रेष्ठ बतौने अछि। स्थानीयवासी एहि तरफ ध्यान देबऽ संबंधित निकाय सँ आग्रह केने अछि। माओवादी लड़ाकूक सैन्य प्रमुख नंद किशोर पुन फसांग स्वैच्छिक अवकाश रुचौने लड़ाकू के राहत स्वरूप होने छियत पार्टी नहीं रखने पार्टी के नीति भेला बादो एहि विषय में पार्टी के आंतरिक विषय भेल केकरो विवाद करऽ के नहीं हैत बतौने छथि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ काठमांडू में केने साक्षात्कार में प्रसांग किछु विषय पार्टी के आंतरिक विषय होइया ओहि के बाहर के विवाद नहीं बनाबऽ सेहो आग्रह केने छलथि। वो कोनो भी पार्टी के अपन पद्धति आ आर्थिक अनुशासन होइया कहैत पार्टी में आबद्ध भेला बादो ओहि के पद्धति आ आर्थिक नियम मानही पड़त दावा समेत केने छलथि। पासांग कांग्रेस आ एमाले शान्ति प्रक्रिया के सहज बनौनाइ सँ पहिले माओवादी के छोट गलती के तिल के पहाड़ बनौनाइ में लागि पड़ल आरोप समेत लगौने छलथि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई वर्तमान सरकारे शान्ति आ संविधान निर्माण क कऽ छोड़त दावी केने अछि। किछु दिन भीतर शान्ति आ संविधान लिखन प्रक्रिया उल्लेख्य प्रगति हैत दावी करैत प्रधानमन्त्री भट्टराई अपन नेतृत्व के सरकारे बाँकी रहल शान्ति प्रक्रिया के काम सम्पन्न क कऽ संविधान निर्माण कर दावी केने छलथि। भवानी उच्च माध्यमिक विद्यालय पालुङटार गोर्खा के 55 वार्षिक उत्सव समारोह के आइ सम्बोधन करैत वो कहलनि जे सरकार के पहिल प्राथमिकता शान्ति आ संविधान भेला बादो एहि के झिना छपटी नहि क कऽ अलैझ कऽ संविधान निर्माण के काम में अवरोध नहि करत दल सबके सेहो आग्रह केने छलथि। देश में एखन आमूल परिवर्तन के आवश्यकता रहल कहैत प्रधानमन्त्री भट्टराई देश के आवश्यकता आ जनता के सपना के पूरा करऽ के लेल सब दल के मिल कऽ अगाडि बढ़ऽ के विकल्प नहि भेल बतौने छलथि। प्रत्येक महीना जिला आबऽ के कार्यक्रम अन्तर्गत प्रधानमन्त्री आइ 49 बेर गृह जिला पहुँचल छलथि। महोत्तरी में विभिन्न दू समूह अपन अपन मांग सहित करैत आयल आंदोलन के काल्हि से एकीकृत कयलक अछि। आंदोलन के परिणाममुखी बनाबऽ लेल आंदोलन के एकीकृत कयल गेल जनाओल गेल अछि। विगत 7 दिन से विभिन्न 9 सूत्रीय मांग रखैत जनहित सरोकार मंच महोत्तरी के अध्यक्ष सुरेश पाण्डे आमरण अनशन करैत आयल छथि त विगत 19 दिन से जलेश्वर व्यापार संघ जलेश्वर के अगुवाई में गठित संघर्ष समिति अपन 4 सूत्रीय मांग सहित यातायात, बजार, शैक्षिक संस्थान बंद करा कऽ आंदोलन करैत आयल अछि। जिलाक विभिन्न राजनीतिक दल सभक पहल में आंदोलन के परिणाममुखी बनाबऽ लेल एकीकृत एजेंडा, एकीकृत बैनर आ एकीकृत रूपेण आंदोलन करऽ के सहमति भेल संघर्ष समितिक संयोजक तथा उद्योग वाणिज्य संघ जलेश्वर के कार्यवाहक अध्यक्ष दीपू कुमार शाह जानकारी देने छथि। काल्हि सँ संघर्ष समितिक बैनर अगुवाई में आमरण अनशन, रिले अनशन आंदोलन के आगू बढ़ाबऽ के किछु राजनीतिक दलक प्रतिनिधि के वार्ता के वातावरण बनाबऽ लेल 11 सदस्यीय समिति के राजधानी पठाओल गेल अछि त आब एकीकृत रूपेण 10 सूत्रीय मांग आगू बढ़ाओल गेल अछि। 10 सूत्रीय मांग में जिला सदरमुकाम बाहर के कार्यालय सबके महोत्तरी के सदरमुकाम जलेश्वर में स्थापना करऽ के, यातायात कार्यालय के शाखा कार्यालय जलेश्वर में स्थापना करऽ के, आंतरिक राजस्व कार्यालय के शाखा कार्यालय जलेश्वर में स्थापना करऽ के सहितक मांग सब अगाडि घुसकाओल गेल अछि। यातायात, बजार, शैक्षिक संस्थान पूर्णरूपेण बंद रहलाक कारणे व्यवसायी स्थानीयवासी सभक जनजीवन कष्टकर बनैत गेल अछि, मुदा एखन धरि संबंधित निकाय कोनो गंभीरता नहि देखौने बताओल गेल अछि। एहि बीच संघर्ष समिति जलेश्वर के आंदोलन के समर्थन जनबैत महोत्तरी के प्रमुख व्यापारिक केन्द्र गौशाला में सेहो मसाल जुलूस प्रदर्शन कयल गेल अछि। उद्योग वाणिज्य संघ जलेश्वर के अगुवाई में 19 दिन से भऽ रहल आंदोलन में समर्थन जनबैत गौशाला उद्योग वाणिज्य संघ गौशाला में मसाल जुलूस प्रदर्शन कयलक अछि। आंदोलन के समर्थन में गौशाला उद्योग वाणिज्य संघ चरणबद्ध आंदोलन के कार्यक्रम सेहो घोषणा केने अछि। उपाध्यक्ष अर्जुन मंडल द्वारा जारी विज्ञप्ति में गौशाला में मसाल जुलूस प्रदर्शन, हाथ में कारी पट्टी बान्हि कऽ व्यवसाय संचालन करऽ के आ माघ 24 गते से गौशाला बंद के घोषणा कयल गेल अछि। एहि बीच जलेश्वर में जारी आंदोलन जारी रहल निष्कर्ष निकालैत महोत्तरी काठमाडौँ सम्पर्क समिति ऐक्यबद्धता जनौलक अछि। संगहि तराई मधेशक सदरमुकाम स्थित कार्यालय सभक सेवा केन्द्र स्थापना करऽ के नाम पर राजमार्ग क्षेत्र में स्थानांतरण करऽ के निर्णय पंचायतकालीन मानसिकता से ग्रस्त रहल कहि समिति द्वारा जारी विज्ञप्ति में विरोध कयल गेल अछि। अस्थायी शिक्षक के थाई कर पर्बाक मांग करैत आयल नेपाल शिक्षक गणतान्त्रिक मंच आ नेपाल शिक्षक यूनियन संयुक्त रूपमे देशभरक जिला सभमे कार्यालय में धरना देबऽ लागल अछि। देशभरक जिला शिक्षा कार्यालय के आगा आइ सेहो एकै साथ भोरे 10 बजे सँ लऽ कऽ बेरू पहर 4 बजे धरि धरना देल गेल नेपाल शैक्षिक गणतान्त्रिक मंच जनौने अछि। अपन मांग सब सम्बोधन करबा लेल सरोकार वाला निकाय जिज्ञासा नहि देखौला सँ आंदोलन में उतरऽ पड़ल मंच जनौलक अछि। अस्थायी शिक्षक सब सेवा अवधि के आधार में स्थायी कर पर्बाक मांग करैत मंच आ यूनियन संयुक्त रूप में विभिन्न चरण के आंदोलन करैत आयल अछि। पूर्व पश्चिम लोकमार्ग अंतर्गत सिराहा के करजनहा में जीपक ठक्कर से आई एक बालिका के जान गेल अछि। सिराहा करजनहा 8 में पश्चिम से पूर्व तरफ जा रहल जीपक ठक्कर से बाट में खेल रहल 5 वर्षीय काजल शाह के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। महतरी से अपहरण में पड़ल 2 भारतीय व्यापारी के सकुशल रिहाई के मांग करैत प्रशासन के पहल क देवा घर परिवार से महतरी प्रशासन के शरण में पहुंचल अछि। महतरी के बैरगनिया से माघ 19 गते बृहस्पति राति भारत सीतामढ़ी बेला थान मजकपोनी के 25 वर्षीय ईटा व्यवसायी संजीव पूर्वे आ कपड़ा व्यवसायी 32 वर्षीय राजकरण शाह के अज्ञात समूह अपहरण केने अछि। हत्यारधारी समूह ओकरा सबके अपहरण क कऽ कतऽ लगेल हयत से बारे कोनो अनुमान नहि रहल महतरी पुलिस जनौलक अछि। सीरियाली सुरक्षा बल आई भोरे से होम्स शहर में बमबारी शुरू केने अछि। बमबारी के कारण एखन धरि कम्ती में 12 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ दर्जनों व्यक्ति घायल भेल अछि। Syrian Observatory for Human Rights सेहो आई एक सूचना जारी कऽ 12 गोटे के मृत्यु भेल आ अन्य बहुतो घायल रहल जनौलक अछि। होम्स शहर के आकाश में धुआं के मूसलाधार देखल गेल फोटो आई अवरेटिक स्टाइलिस्ट चैनल समेत प्रसारण केने अछि। एहि बीच सीरिया के प्रतिपक्षी सीरियन नेशनल काउंसिल संयुक्त राष्ट्र संघक सुरक्षा परिषद में प्रयोग कयल गेल वीटो के कड़ा शब्द में विरोध केने अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। शांति प्रक्रिया के माओवादी कमजोर बनाबऽ खोजने कांग्रेस एमाले के ठहर, विभेदकारी कानूनी व्यवस्था खारिज कर अपांग सभक मांग। आब के सरकार कांग्रेस के नेतृत्व में बनक शाही प्रचण्ड कहब प्रति कोनो विश्वास नहि रहल देउपा के कहब। वर्तमाने सरकारी संविधान बना कऽ छोड़त प्रधानमंत्री भट्टराई कहब। सिराहा में जीपक ठक्कर से एक बालिका के जान गेल आ सीरिया में भेल बमबारी में 12 गोटे के मृत्यु। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी